प्रमुख प्रमुख उपस्थित और अन्य। सर्वप्रथम अपने सब हम अपने लोकनिके स्वागत करै छी जे जे बैसार आयोजित कयल गेल, बैसारमे उपस्थित भेलहुँ। उपस्थित भऽ के मैथिल समन्वय समिति केना सशक्त बनत, सबल बनत और जन जनके बीचमे उपस्थिति अनिवार्यतः उपस्थित भऽ मैथिल समन्वय समितिके जे कार्य योजना छै, कार्य रूप छै, सेवाके जे संकल्प छै, ताहि संकल्पके प्रत्येक व्यक्ति तक केना जोड़ल जायत, ताहिके लेल हमरा लोकनि विचार विमर्श करबाक लेल एहिठाम एकत्रित भेल। ई बात सत्य छै जे शाखा गठनक बाद, शाखा गठनक पहिल प्रक्रिया महरल गाँवमे परमादरणीय अध्यक्ष महोदय द्वारा कयल गेल छल। ताहिके बाद तेसर वार्षिकोत्सव मैथिल समन्वय समितिके जे तेसर वार्षिकोत्सव भेल छलै हँ, ताहिमे 10 गो शाखाके गठन कयल गेल। ओहि 10 शाखाके गठन केलाके बाद ई ओहि समयमे एहि चीजके सुनिश्चित कयल जेबाक चाही कि हमरा लोकनि निरंतर शाखाके सम्पर्कमे रही, से नहि भऽ सकल। ओहिके लेल मैथिल समन्वय समितिके प्रवक्ता हेबाक नाते हम सार्वजनिक रूपसँ क्षमा याचना और क्षमा प्रार्थी एहि चीजके पाछू हमरा पड़ल। लेकिन आइ ओतका विचारमे जे सम्मानित जन अपन अपन विचार रखलनि हँ, ओहि विचारके एक एकटा शब्दके सुनैत हम प्रसन्न। हम अध्यक्ष महोदयसँ निवेदन केलियनि हँ, करबनि जे जतेक हमर शाखा प्रमुख प्रमुख छथि, तिनकर एकटा व्हाट्सअप ग्रुप अलगसँ बनाबी और प्रत्येक दिन या सप्ताहमे 2 या 4 दिन या 5 दिन समितिके जे कोनो कार्यक्रम छै या समिति की करऽ जा रहल अछि, की करैके चाही, से विचारके आदान प्रदान हमसभ करब और विचारक आदान प्रदाने टा मात्र नहि करब, बल्कि ओहि दिशामे आगू बढ़बाक प्रमाणित प्रयास सेहो करब। आइ सबसँ खुशीके बात अछि कि हमरा लोकनि मैथिल समन्वय समिति बहुत पैघ आशाके केन्द्र बनि गेल अछि। ई सत्य बात कहलनि हँ कि केवल ई मुंबईके शाखा नहि, मुंबईके संगठन नहि, ई अखिल भारतीय स्तर पर अपन अस्तित्व, अपन परचम फहरा रहल अछि। मिथिलाके इतिहासमे, मैथिल समाजक इतिहासमे मैथिल समन्वय समितिके पहिल कार्यक्रम जे एहिसँ पहिने नहि भेल छलै हँ मिथिला इतिहासमे, कि वर वधु परिचय सम्मेलन, वर वधु परिचय सम्मेलन मैथिल समन्वय समिति आयोजित केलक और